जय मिथिला जय मैथिल सब गोटाके गोर लगै छी। केहन छी अहाँ सब? हम नीक छी, आशा करै छी अहूँ सब नीक हैब। आ तहन आइ छी माघी सतमी पातरि। सब आदमीके अपना मिथिलाञ्चलमे पता यऽ, ई अनूना व्रत होइ छै। एहिमे तऽ गाँव घरमे बच्चो बच्चो तक राखै छै, 5 सालके बच्चो सब राखै छथिन, किए तऽ ई साल भरिके औरो जे रवि नहि करै छथिन ने, तऽ हुनका लिए ई माघी सतमी पातरि होइ छै, जे सालके लोक कहै छथिन सब आदमी जे ई व्रत जे छै माघी सतमी, ओ साल भरिके फल होइ छै। अगर एको ई एक संझा ई कऽ लै छथिन केओ सतमी पातरिके दिनमे अनूना खा लै छथिन, जकरा जे नीक लागनि, भात भुजिया अनूना बिना नमकके, या खीर बनाकऽ, या रोटी भुजिया, जिनका गाँवमे जेना होइत हेतनि। हमरा सब तऽ खाली खीर टा होइए सासुरमे, नैहरमे तऽ सब किछु रोटियो भुजिया खाइ छलियै, भातो भुजिया, लेकिन सासुरमे होइए खीर। तऽ आइ खीरे अनूना बनाकऽ खेलहुँ हन। तऽ अहाँ सब की खेलहुँ आ सतमी पातरि केना करै छी, तऽ से जरूर कमेन्टमे बतायब। तऽ ई बहुत उत्तम व्रत मानल गेलै हन। माघी सतमी सालके एक बेर होइ छै, आ ई जे अनूना व्रत कऽ लै छथिन हुनका एक सालके व्रतके फल मिल जाइ छनि। तऽ सब आदमी जरूर केने हैब, आ हम जाहि तरीकासँ केलहुँ से केहन लागल जरूर कमेन्टमे बतायब।